हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से आइ दहीके चटनी बनबऽवला छी। तऽ ई जे छै पराठाके साथ, रोटीके साथ आओर चावलके साथ अहाँ खेबै तऽ बड्ड नीक लागत। बहुत सुन्दर होइ छै, बहुत आसानसँ अहाँ बना सकै छी घरपर। तऽ ई जे छै से मूँगफली लेलहुँ यऽ, बादाम जकरा कहै छियै। तऽ एकरा जे छै से कनि भुजि लै छियै हल्का हल्का। ई जखन फ्राइ भऽ जायत ने, ई बिल फुटि फूटऽ लागै छै, तऽ अपने बुझि जेबै जे ई केना फूटै, मतलब फूटलमे केहन भऽ जाइ छै। कनि कनिक ई जखन मूँगफली छै से ब्राउन भऽ जायत, तकर बाद जे छै से एकरा निकालि लेब। देखियौ, जे भी सामग्री लेबै ने, ओ अपना हिसाबसँ लेब, बेसी कम कऽ कऽ लऽ सकै छी, कोनो एहिमे नहि छै। तऽ ई देखै ब्राउन भऽ गेलैए ने, तब एकरा निकालि लै छियै। चटकि रहल छै ने ई, तऽ भऽ गेलै। आ सबसँ बड़का बात की छै जे मूँगफली बहुत पौष्टिक सेहो होइ छै, आ कोनो भी नाश्ताके सङ्गे, पराठाके सङ्गे हमेशा ई बना लेबै तऽ हमेशा एवेलेबल रहत, तऽ बहुत बढ़िआँ रहत। एगो यूनिक चटनी बनिके तैयार भऽ जायत। एकरा छिलकाके उतारऽके सेहो रहै छै। तऽ एहिमे जे छै से ई तिल जे होइ छै, व्हाइट कलरके तिल, हम इहो 2 चम्मच दै छियै। अहाँ ब्लैक कलरके तिल दिअ चाहै छियै तऽ अहाँ ओहो दऽ दियौ, कोनो दिक्कत नहि छै। तिलसँ टेस्टी बड्ड होइ छै, आओर दोसर नम्बर पौष्टिक तिल बड्ड होइ छै। तऽ अहाँ तिल जरूर यूज करब। यदि नहि हैत तखन तऽ अहाँ मूँगफलियोके चटनी बना सकै छी, नहि तऽ 1 कटोरी मूँगफलीमे आ तिल छै सेहो दऽ देबै। देखियौ, ओहिमे छिलका जे छै से अहाँ निकालि सकै छी, लेकिन छिलका हम नहि निकालब। अहाँ छिलका निकालियो कऽ जे छै से अहाँ बना सकै छी चटनी। आ एहिमे धनिया पत्ता दऽ दै छियै। धनिया पत्ता अहाँ अपना हिसाबसँ 100 ग्राम, 200 ग्राम जेना देब दऽ सकै छी, कनि बेसियो कम हेतै, कोनो दिक्कत नहि छै। एहिमे आधा कटोरी दही दऽ दै छियै। दही बिल्कुल फ्रेश यऽ, खट्टावला नहि छै। निमक जे छै से अपना स्वादके हिसाबसँ देब, मिरचाइयो अपना स्वादके हिसाबसँ देब, आ 1 इंच जे छै अदरक दऽ दै छियै। आओर ई मूँगफली आओर तिल जे भुजिकऽ रखने छियै ने, सेहो दऽ दियौ। मूँगफली आ तिल जखन देबै ने, तऽ जखन ठण्डा भऽ जायत तखन देबै। एहिमे आधा कप पानि सेहो दऽ दै छियै, ताकि मूँगफली जे होइ छै से सूखल सूखल भऽ जेतै, तऽ पानि देलासँ बढ़िआँ जकाँ पिसा जायत। एकरा पीस कऽ देखबै छी। देखियौ, बिल्कुल बारीक पीस लेलियै हन। तऽ इंस्टेंट बनि कऽ ई तैयार भऽ जायत, आ घरमे ई कोनो चीजके सङ्गे बहुत नीक लागत। यदि अपने सबके वीडियो नीक लागल हैत तऽ लाइक सब्सक्राइब जरूर करब, ताकि हमरा ई पता चलए जे अपने सबके पसन्द पड़ल, चाहे ई चैनल पसन्द पड़ैए, तऽ हम जरूर एहन वीडियो बना कऽ आनब। देखियौ, आ बहुत टेस्टी लागत, अहाँ ट्राई जरूर करब, आ बहुत बढ़िआँ लागै छै।